लिया ना चलना चलना है तब न चलना है चलल नहीं होई केला बउआ तो हमरो बउआ है ना तोरे के त बउआ नहीं हो आंख का बउआ नहीं हमरा बउआ लिया नहीं करे तोरे बउआ में हमरो बउआ है ना अहाँ के बउआ ना के भाग हमर बउआ है हमर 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 अखिनते से धाक जमबै छै गे मर्दाबा के है एकर मर्दाबा हां आ तोरी के देखियो गाइस बिना मर्दाबा मम्मी अकेले ही हां देखि छमकनाइ बुझाइ बउआ एक रति बउआ नहीं देखि त ढोक ढोक बाबा जी चलो ना। देखियो गाइस हम सब जाइ छी शूटिंग कर शूटिंग में पूरा बिजी रहै छी। देखियो हमरा कनिया के हाल चलहो में है कहियो गुस्सा लड़े देखै छियै दिन राति खीबै छी सेव केरा अनार छोड़ा के खीबै छियै मिनरल वाटर पानी पीबै छियै सब झूठ सब झूठ 5 रुपया छोड़बे नहीं करे चॉकलेट खीबै चुप के मुँह केला उलहन दै छ किनते देखते सब तारी वाली सेब हो रहा है आय सेब। हेलो फ्रेंड्स, कैसे हो आप लोग? I hope कि आप सब अच्छे होंगे सब जना। और देखो यहाँ पर शूटिंग हो रहा है और मेरा ये बेबी और शूटिंग के लिए ये है, सच में नहीं है। और क्या बताऊँ, कुछ समझ में नहीं आ रहा मुझे। आप सब बताइए कि मैं कैसी लग रही हूँ कमेंट में। आ जी आपका ठसके। मैं भी मैथिली नहीं बोल रही हूँ इसलिए कि ट्राई कर रहे थे कि हिंदी बोल सकती है कि नहीं। देखो मेरा बच्चा कुछ नहीं है, कुछ नहीं हुआ है। एक राउंड देख और यहाँ पर शूटिंग हो रहा है उधर आप देख सकते हैं। इसमें इस जो कॉमेडी अभी हो रहा है उसमें मेरा पति बना है रुपचन, आपका रुपचन या मेरा रुपचन, रुपचन रुपचन। और मैं भी माँ बनी हूँ और ये झुटका है देख सकते हैं, मैं मार सकती हूँ। और ये देखिए यहाँ पर शूटिंग देख सकते हैं। आप सब कमेंट में बताइए कि मेरा नाम क्या है। I mean आप सबको पता हो, मुझे नहीं पता। और मैं बोलूँ तो क्या बोलूँ कुछ समझ में नहीं आ रहा है। मैं सबको दिखा रही हूँ आपको, मेरे चैनल को दिखा रही हूँ। इधर शूटिंग हो रही है। मैथिली आ गया। और ये देखिए रुपचन। और मैं यहाँ पर कमेंट में आज देखियो एते सेव समतोला खिया के कोनो फायदा नहीं तैयो उलहन दे टाइम टाइम पर। गाइस ये अभी झैप मतलब दारू पी के आया है। आय मगी दारू पीने चाहिए के मतलब कथी तोर घर वाला नहीं छियो? नो नहीं देख नहीं साँझ पड़ते तो नशा उतरते हम बुझलिए। ब्लैक और अबे देखे छी खरे बेइज्जती जे करे मगी। मैं हिंदी पार्टी, मैं हिंदी बोलती हूँ, मैथिली बस कॉमेडी में। हमको बोझ नहीं आता तो हम क्या अपना भाषा नहीं बोले? हमको अपना भाषा आता है गाइस, हमर अपन मैथिली भाषा जिंदाबाद है, मैथिली जिंदाबाद रहेगा। हिंदी, नेपाली, भोजपुरी, मैथिली सब कुछ हम अहाँ सबके मैथिली में बोले छी। मैथिली तो बोले देली। केना छी अहाँ सब गाइस हमरा कहब और हम कमेंट में केहन लागै छी। आय गाइस हम दिखा रहे हैं आप सबको भी कॉमेडी यानी डायरेक्टर जी और को दिखा दे, दिखा देते हैं। कैमरा मैन नहीं है वे, कैमरा मैन नहीं है वो। कहिया घूमबे रे गाड़ी सफारिया हमें। गाइस कैमरा मैन बनबे कर दे ना, बनबे कर दे ना कि बन गेलै अखिन ते ना बंद कर दे। पेटे में ठसकी दे, ठसकी है कहीं दे मामा बन बिलार लगे के बड़ निक लगे, निक लगे नहीं लवली के। दे पोज। आ हे फोटो शूट कराबो कराबो कि सबसे पहले हमर मोबाइल लके आ काल।